नमस्कार मित्रगण, अपने देख रहल छी मातृभाषा मैथिली। मातृभाषा मैथिली जँ अपने हमर पिछला वीडियो देखने हेब, एहिसँ पहिलुका वीडियो, तऽ ओहिमे हम UGC नेटके लेल जे ऑनलाइन रजिस्ट्रेशनके प्रक्रिया छै, ऑनलाइन आवेदनके जे प्रक्रिया छै, जे नेशनल टेस्टिंग एजेंसीके ऑफिशियल वेबसाइटके माध्यमसँ भऽ रहलैए, आ ई एखन तिथि 16 अप्रैल 2020 तक छै। हँ, लेकिन एकटा जरूरी छै, सावधानी जरूरी छै जे हमसभ अन्तिम तिथिक जे छै प्रतीक्षा नहि करी, कोशिश करी जतेक जल्दीसँ जल्दी सम्भव हुए हमसभ एकर लाभ उठा ली आओर एक तरहसँ हमहूँ सब फारकत पाबि लेब जाहिमे ऑनलाइन रजिस्ट्रेशन ससमय कऽ लेब बिना कोनो दिक्कतके, कारण जे अन्तिम समयमे जाकऽ सर्वर सेहो जाम होइ छै। तऽ एहि बातक हम जानकारी देने रही आओर हम उम्मीद करै छी जे लोकनि वीडियो देखने रही ओ एकर लाभ लऽ चुकल हैब या लेब। बाँकी जिनका किनको संज्ञानमे नहि अछि हुनका लेल हम एहि वीडियोके डिस्क्रिप्शनमे ओ पछुलका वीडियोके लिंक दऽ रहल छी, जकरा अपने फॉलो कऽ कऽ ऑनलाइन रजिस्ट्रेशन प्रक्रियाके पूरा कऽ सकै छी आओर समयसँ कऽ लिअ से हम आग्रह करै छी। जखन हम ऑनलाइन रजिस्ट्रेशनके प्रक्रिया पूरा कऽ लै छियै तखन फेर हमर जे अगिला कदम होइ छै, हमर जे अगिला स्टेप होइ छै, ओ होइ छै एहि बातके जानकारी लेनाइ कि अहाँ जे तैयारी कऽ रहल छियै UGC नेटके, JRF के, ओहिमे अहाँके सिलेबसमे की सब अबैया। सिलेबससँ पहिले मित्र लोकनि, अपने लोकनिके ई जानकारी दी हम जे एखन जे वर्तमानमे जे परीक्षाके जे फॉर्मेट छै, एखुनका जे पैटर्न छै, ओ छै CBT होइ छै, कम्प्यूटर बेस्ड टेस्ट होइ छै। पहिले ई जे छै मैनुअल होइ छलैए, जे घेरा करैवला होइ छलैए, ओहिसँ पहिले सब्जेक्टिव सेहो रहै छलैए, लेकिन विगत किछु वर्षसँ सिर्फ ऑब्जेक्टिव क्वेश्चन सब रहै छै। ओहि चारिटामे एकटा जे समीचीन उत्तर छै ओकर उत्तर रेखाङ्कित कऽ कऽ अहाँ ओकरा सबमिट कऽ सकै छी। तऽ आब ई कम्प्यूटरके माध्यमसँ होइ छै, कम्प्यूटरपर अहाँके प्रश्न भेटैए। ओहूमे बहुत प्रयोग भेलैए। पहिले छलैए जे पहिल पेपरके अलग होइ छलैए, बीचमे एकटा कनि छोट छिन ब्रेक होइ छलैए आ तकर बाद फेर दोसर पेपर जे अहाँके मुख्य विषय अछि ओकर होइ छलैए। आब ओहू कॉन्सेप्टके खतम कऽ देल गेलैए आओर ई कऽ देल गेलैए जे लगातार 3 घण्टा यानि 180 मिनट तक जे छै से आब अहाँ लगातार परीक्षा हॉलमे बैसल रहू आओर ई नॉन ब्रेक जे छै से अपन प्रश्न सॉल्व करैत रहू। ओहिमे टैबके ऑप्शन रहै छै, टैब लगा लगा अहाँ फर्स्ट पेपर सेकंड पेपर अहाँके जेना जतऽ जे सहूलियत होइए ताहि हिसाबसँ कऽ सकै छी। देखल जाय तऽ पैटर्नके हिसाबसँ पहिलेसँ जे छै से किछु सहूलियत जरूर भेलैए। बहुवैकल्पिक छै तऽ स्वाभाविक छै 4टामे एकटा जे छै से एहिमे तुक्कासँ काज नहि चलैवला छै। आउ एहिके लेल हम सबसँ पहिले अपनेके जानकारी दी जे पेपर फर्स्ट जे होइ छै ई जतेक स्टूडेंट होइ छथिन, मुख्य विषय तऽ सबके अपन अपन जे पोस्ट ग्रेजुएशनके जे विषय होइ छनि ओ विषय मुख्य विषय होइ छै, मुदा फर्स्ट पेपर जे होइ छै सबके लेल कॉमन होइ छै। फर्स्ट पेपरमे अहाँके 50टा प्रश्न रहैए, जे प्रत्येक प्रश्नके मान 2 होइ छै, 2 अंकक प्रत्येक प्रश्नके मान बराबर होइ छै, अहाँके ओ पूछल जाइ छै। अबै छी दोसर पेपरमे, तऽ दोसर पेपरमे अहाँके 100 प्रश्न रहैए आओर ओहिना प्रत्येक प्रश्नके मान 2 अंक होइ छै, माने 200 अंकके अहाँके दोसर पेपर होइए। तऽ कुल मिलाकऽ 150 प्रश्न अबैए अहाँके सोझा आ ओ 300 नम्बरके रहैए। पूर्णांक जे ओकर होइ छै ओ 300 नम्बर होइ छै। ओहि आधारपर कट ऑफ बनै छै आओर कट ऑफ पर छात्र पास करै छथिन। एहि जानकारीके सन्दर्भमे पहिले आबी हम पेपर 1 जे पहिल पत्र होइ छै, जे कॉमन होइ छै, ओहिमे 10टा यूनिट बनल छै आओर प्रत्येक यूनिटमे सँ 5टाके प्रश्न पूछल जाइ छै। 2 नम्बरके एकटा प्रश्न होइ छै, तऽ 10-10 नम्बरके रहै छै प्रत्येक यूनिटसँ, यानि 10 यूनिटसँ 10-10 नम्बरके प्रश्न। एकर मतलब भेलै 100 नम्बर जे छै अहाँके पहिल पेपरके। तऽ मित्र लोकनि, हम एकटा संक्षेपमे आ किछु जानकारी जेना जे उपलब्ध हमरा लग ताहि आधारपर हम अहाँके दऽ रहल छी जे फर्स्ट पेपरके तैयारीमे कोन कोन बातके विशेष ध्यान राखी। बहुत छात्र एकटा गलती की करै छथि, अपन मुख्य विषयके तैयारीमे बेसी समय दै छथिन आ प्रथम जे पेपर छै, प्रथम जे पत्र छै, ओहिमे समय कम दै छथिन, कनि ओकरा इग्नोरेंस जकाँ। लेकिन जँ ओहूमे समय देल जाय तऽ ई बहुत सहयोगी होइ छै। एकर नम्बर जे छै अहाँके मुख्य विषयमे अगर कनि मनि कम अछि तऽ ई बहुत सहयोग करै छै समयपर। आ निश्चित रूपसँ अपन विषयमे कनि सभके अभिरुचि होइ छै, समय सभ देबऽ चाहै छै, दियौ, कोनो दिक्कत नहि छै, लेकिन पहिल पत्रके सेहो अनठायल नहि जा सकैए, ओहूपर ओतबे ध्यान देनाइ आवश्यक छै। अबै छी मित्र लोकनि फर्स्ट पेपरके जे सिलेबस छै ओहिपर, ओहिमे कोन कोन अहाँके यूनिट जे छै यूनिट वाइज हम मतलब डिस्क्राइब कऽ रहल छी। यूनिट 1 मे अबै छै टीचिंग एप्टीट्यूड। Teaching concept, objective, levels of teaching आदि या जे कोनो टीचिंग एप्टीट्यूडसँ सम्बन्धित प्रश्न होइ छै ओहिमे सँ 5टा प्रश्न पूछल जाइ छै। तकरा बाद हमरा लोकनि अबै छी यूनिट 2 मे। यूनिट 2 मे रिसर्च एप्टीट्यूडसँ सम्बन्धित प्रश्न पूछल जाइ छै। इहो 5 नम्बरके होइ छै आओर एहिमे प्रत्येक अंकके मान 2 होइ छै। प्रत्येक प्रश्नक मान 2 होइ छै, 2 अंकक होइ छै, तऽ 10 अंकक जे छै से इहो प्रश्न पूछल जाइ छै। एकरा बाद यूनिट 3 मे, यूनिट 3 मे कॉम्प्रीहेंशन होइ छै। फेर अबै छै यूनिट 4 मे, जाहिमे कम्युनिकेशन होइ छै। ध्यान देबै, सबमे सँ 5-5 टाके प्रश्न पूछल जाइ छै। एकर बाद अबै छै यूनिट 5 मे। यूनिट 5 मे रहैए मैथमेटिकल रीजनिंग एंड एप्टीट्यूड। Unit 6, unit 6 मे अबैए लॉजिकल रीजनिंग। एकर बाद अबै छै यूनिट 7। यूनिट 7 मे रहैए डाटा इंटरप्रिटेशन। एहिसँ सम्बन्धित जे छै, डाटा इंटरप्रिटेशनसँ सम्बन्धित जे छै से 5टा प्रश्न अहूमे सँ पूछल जाइए। एकर बाद आउ यूनिट 8 मे। यूनिट 8 मे इन्फॉर्मेशन एंड कम्युनिकेशन टेक्नोलॉजी, जकरा शॉर्टमे आईसीटी सँ सेहो इंगित कयल जाइ छै, अहूमे सँ 5टा प्रश्न रहैए आओर ई 10 नम्बरके होइए। अबै छै यूनिट 9 मे। यूनिट 9 मे पीपल डेवलपमेंट एंड एनवायरमेंट, एहिसँ सम्बन्धित 5टा प्रश्न रहैए, जकर नम्बर जे छै, कुल मार्क्स जे छै 10 रहै छै, तऽ 10 नम्बर ओहूमे सँ रहैए। तकर बाद अबै छै यूनिट 10। यूनिट 10 मे एहिमे हायर एजुकेशन सिस्टमके सम्बन्धमे 5टा प्रश्न पूछल जाइ छै। एहिमे बहुत यूनिट जे छै, एहिमे बहुत चीज अहाँके तर्क पर, अहाँके जते अहाँ सतर्क छियै, जते साकांक्ष छियै, बाहरी दुनिआसँ लऽ कऽ रीजनिंग, जीके ई सब अहाँके जतेक स्ट्रॉन्ग अइ, एहिमे बहुत अहाँके लॉजिकली अहाँके बहुत हेल्प भेटैए। बहुत बात एहन छै जतऽ अहाँके पोथीमे नहियो पढ़ने छियै आओर एग्जामिनेशन हॉलमे जे छै से अहाँके बहुत अपन सेंस काज कऽ जाइए आओर अहाँ बहुत प्रश्नके निदान ओतहिसँ कऽ लै छियै। तऽ ई जे अपनेके हम 10टा यूनिट कहलहुँ हेँ, दसो यूनिटमे से 5-5 टाके प्रश्न पूछल जाइ छै आओर प्रत्येक प्रश्न जे छै 2-2 अंकके छै। ई 50टा प्रश्नमे सँ, माने 100 अंकक जे प्रश्न छै, पहिल पत्रमे सँ पूछल जाइ छै। मित्रगण, ई पहिल पत्रके जानकारी देलहुँ। अहाँ सबके सम्भव हुए जे बहुत रास वीडियो एहि सन्दर्भमे भेटत, बहुत डिटेलिंग भेटत। बहुत एहन गुरु सब छथि जे ऑनलाइन जे छै एकर तैयारी करवा रहल छथि, तऽ फ्रीमे यूट्यूब पर एकर अपन जानकारी दऽ रहल छथिन आ छात्र सब एकर लाभ सेहो उठा रहल छथि। हम कहब, अहाँ जाउ, ओतौ देखू। चूँकि हम अहाँके सिलेबसके जानकारी एहि दुआरे देलहुँ, ई चीज अहाँके ऑनलाइन भेट सकैए, पीडीएफमे भेट जायत, यूट्यूब पर भेट जायत। चूँकि मातृभाषामे कहब कनि अहूँ लेल सहज हैत, कनि बुझऽमे सुलभ हैत, ताहि उद्देश्यसँ हम कहलहुँ हेँ। आ एकरा छै एहिपर अमल करू। एकर फर्स्ट पेपरके तैयारीमे एहि सिलेबसके अपना संज्ञानमे लिअ, एहिसँ सम्बन्धित किताब लिअ, एहिसँ सम्बन्धित अध्ययन करू आ एकर तैयारीमे लागि जाउ। मित्र लोकनि, एकर बाद हम दोसर वीडियोमे सेहो आयब। दोसर वीडियोमे आयब मुख्य विषय मैथिलीके जे सिलेबस छै, ओकर जे पाठ्यक्रम छै, जाहिमे सँ प्रश्न पूछल जाइ छै 200 नम्बरके, ओहिपर लऽ कऽ आयब अगिला वीडियो। ता धरिके लिए अहाँ सब देखैत रहू आ हमर चैनलके लाइक करू, सब्सक्राइब करू। जँ उपयुक्त बुझाय तऽ बेसीसँ बेसी लोक धरि एकरा पहुँचेबामे सहयोग करू, जे बेसीसँ बेसी छात्र छात्रा लोकनि एकर लाभ पबथि। एहिके संग बहुत बहुत धन्यवाद। पुनः भेटै छी फेर दोसर वीडियोके संग।